पकड़ के राखल बना के राखू कपड़ा दही ने खून पूरा बहि गेलै नाक मे एना कऽ केना फिल्म दै यौ चलो खोजै छलै हम तारा घुसा देलियै उम्हर से दौड़ते हैं सबसे पहला लड़ाई भऽ गेलै छै जे लग है मदद खोजै छै हमें पापा और हाथे से धरा के तो डॉक्टर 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 साहब यो डॉक्टर साहब फोन करबी मोबाइल पर हम नहीं तो थोड़ा डॉक्टर ये डंडा धरो हां यो इम्हर आउ ने दुगना में कहीं ड्यूटी में छपी एतऽ जे छै से जेतै आ डॉक्टर के बदली नहीं लेते गो यहाँ पर मेरा तो एकरा कहबै ब्लड बहुत जा चुका है ज्यादा और कोई रूम में चलिए इसको ब्लड चढ़ाना होगा तो इसके बाद ही जाके ब्लड नहीं ओहिके बाद जाके अहाँ जे छै से एकरा जे छै से कोई रूम में ले चलिए इह रूम में। हाँ, इसका ब्लड कौन सा है? तो सी ग्रुप है, सी ग्रुप में अथी कौन ग्रुप है? बी पॉजिटिव, बी पॉजिटिव। इसका कौन ग्रुप है? बी पॉजिटिव। तो बी पॉजिटिव है आपका? तो नहीं, हमार नहीं है बी पॉजिटिव। बी पॉजिटिव हमर है डॉक्टर साहब। चलिए चलिए मैडम, जल्दी से इसको ब्लड दीजिए, नहीं तो ये मर सकती है। वहीं जाकर ब्लड देंगे, सब एते पैसा लाते भैया फोन तोरा तोरा माथा पर अथी चलि गेल नहीं जे तामस आदमी के जब चढ़ि जाए कि सब किछु कऽ दै है, कोनो बात के अथी होइ है। हाँ चलो अब हट जाओ वहाँ, हट जाओ हट जाओ। ये दाइ हमर हो हल्ला चलि रहल छै। ध्यान में नहीं छै हम जानी के भगियान के फाड़ देती हम। मोबाइल लागल है यौ। पकड़ने रही ओकरा। मोबाइल लागल है ओता बोलो। का यौ पागल छियै तऽ लगेने छै तऽ लगेने। चलो रेडी। हां एक सर कपाल बदला अरे बाबू की भेलै के तोरा के कपाल बदला के मरल कर पट्टी सवार छला भूत सवार छला केना मार मर गेल। ठीक है आज तो तुम जाने को तुम गाड़ी में मारा छी पूरा सब बियाह हो गया। चाचा ना किया मारा पीटी केला तू चाची के कपाल बदला के खून बहे घर में बाबू चल पड़ गया छलै। घूमे वाला की होतै नहीं होतै एकरा सबके कहिया दिन भात के मारा पीटी कऽ देतै। कोन जरूरी है मारा पीटी करे के? पूरा खूने खून भऽ गेलै रे चुनालाल। हां अरे इहाँ पे रे जल्दी कर कलाम रे। और सब हाय हाय ये देखी देखी डॉक्टर साहब। यो डॉक्टर साहब, यो यो देखियौ ने यो पूरा खूने खून हो गेलै यो। इनका तो बहुत गे सारा दैया ब्लड गे निकल दैया, आब की होतै? गे माय गे माय, गे जीतै की नहीं जीतै? गे दैया गे दैया, इनको तो ब्लड चढ़ाना पड़ेगा। अरे इनको किसी रूम में ले चले ने, पहले रूम में लऽ देबै फेर बाहर निकलबै तब ने ब्लड बटी दोस्तोरी में एते केना तऽ ब्लड चढ़ेबै ऑक्सीजन आ अथी अहाँ की जान गेली किछु रूम में ले जाना रूम में लऽ देबै तब ने एकर कोनो कहाँ गेलै से सही बात है। बैटरी लाउ ना जी। अरे भाई आँखि बंद केने रह ने। बाप रे, नाक में घुसि गेल यौ। आँखि से नाक अच्छा सर्दी नहीं होता चिंता नहीं कर। करुआ तेल छै उ। बाप रे पबनी मन कर कर फसे कोना का दही बोलली नाक में घुसि गेल। कोना का पूरी छल। ए कहाँ गेलै कथी देन छलियै मेरे विक्रम? कोन तेल छलै? कोन तेल करू तेल छै ताहि दुआरे नाक मे लगै छै। चल आंख नहीं खोल। आँखि नहि खोली ने ताहि दुआरे इएह रिएक्शन ई चाहिए निम्न केने। इएह रिएक्शन नहि आँखे से नाक में गेलै। अकेली ना बाजार जाया करो, नजर लग जाएगी। चल आब दादा सुतियो तो। अरे ये सब कैसे हुआ डॉक्टर साहब? हमारा पीठ में जैसे से सीख कट गेलै। एक्शन। गे दैया गे दैया। अरे भाई ओकर डायलॉग छै दैया दैया कते करबी रे मुँह में घुमा। हाँ रेडी। अरे बाबा ये सब कैसे हुआ? अरे बाबा ये सब कैसे हुआ? बाप रे, मारा पीटी दुनू प्राणी कर के यौ डॉक्टर साहब यौ, देखो ने कत खून खून भऽ अच्छा, एक काम कीजिए, गेलै। इनको एक रूम में चलिए ले। रूम में। आइए। चाचा देखा, डॉक्टर न जाए पहले। मार ओकरा भऽ गेल। कोना के दूध बना के दही पड़बेली, खीर बनबेली, पूरी छनबेली, फल फ्रूट सब मंगबेली, आ से करके कऽ देलक पब्लिक के। यहाँ पे चुप रहा। एक मिनट, जुबान उठाइए। तू इतने मार मार किया मारलक हो कि आगे जब मर जेता तो फांसी तो पड़ जेता तू। की कही, माथा बचा लियो ओकरा। हाँ, माथा बचा रहल ये। मुंह से नहीं समझा सके चल।